बाबूजी खार कथी छथिन, कथी मुँह तकै छथिन, पूछथिन कोन कामला भेजने रहिए आ कोन काम कऽ के चलि एलखिन हन। अरे हम की पूछिए कनिया, हम की पूछिए, ई तो ना कान कटाइए देलक। हाँ एको बेर हमरा बतेलक, एको बेर नहीं बतेलक। लऽ के कहाँ कतऽ से छोड़ के लऽ के उठा के चलि आयल। हमरा कहते से बाबू एहि तरह के बात है कन, तो हम सोचतिए विचारतिए ओहि बात पर, एको बेर नहीं पूछे कन। भरि गाँव में हल्ला भऽ गेल है, भरि गाँव में हल्ला भऽ गेल है कि छोरी लऽ कऽ भागि गेलै, छोरी लऽ कऽ भागि गेलै। कते के मुँह में झिक देथी, जाइ छलखिन पंचायती में आ दूसरा के फैसला कऽ के अबै छलखिन। भौजी प्यार करना गुनाह है कि हाँ? भगा के ले लिए तो नहीं तो थोड़ी ला के ले लिए। हाँ हाँ प्यार करना गुनाह नहीं, तब बाप के पगड़ी रखलिए ना, बाप जाइ छल दूसरा के फैसला करे पंचायत में पंच बन के रखले ना बाप के पाग। भगा के ले लिए तो मंदिर से बियाह करके तब ले लिए, अहाँ के कोई नहीं कहेला है। अहाँ से हम बहसगिरी नहीं करे चाहे, अहाँ से हम मुँह नहीं। हाँ तो मत करू। अहाँ से फेर बात है, फेर मुँह लगबै है, भौजी से मुँह लगबै छी। ठीक है तो बात कहो कर, ठीक है बात तो कहे हो। हाँ भरल समाज में हम जे छलू पंचायती करे ला, अब हम जाब तो ककरा न बाजब दूर लबत। हाँ जब बाजे देत हमरा, कोई बाजे देत हमरा सब दूर छिड़ दूर छिड़ कऽ दे। कहते तू की बाजबा, तू की बाजबा, तोहर बेटा तो खुद आई छोरी बड़ बढ़िया भ गेलै। आई जे हिन पाल पोस के एते बड़का कलखिन त हम खराब हो गेलै, हिन खराब भ गेलखिन। आई छोरी बहुत बढ़िया भ गेलै, छोरी के मुँह माया के चक्कर में हम सब खराब भ गेलिए। अब बाबू भ गेलै गलती तो देख लो, जे जे ना होते मैनेज कर। कथी मैनेज करते, कथी बात के समझा लेते, हिनका कुछ नहीं बुझाई छन। आई लड़की के घर के त माय बाप त खोजैत होतै, ओकर घर के गार्जियन त सब जगह पता करैत होतै, आहे ने काल त पता चलिए जतै। अगर जे हियां पहुंचले त की होतै, की होतै हियां पहुंचतै त की हेतै? अरे हम फंसबै, हम अकरा की जाय है कर, अकरा की जाय है, ए दुनु त भागि जतै आ फंसथिन ही ना, हमरा पर जे होतै से होतै। कथी बुझाई छै भाई करे फेर भाई देलक, घिना कराई के देलक, सारे कुट में सौंसे घिना देलक हमरा त। बाबू हम थोड़ी बुझे छलिए कि एना मतलब शादी बियाह करबै त एत्ता बात बढ़ जेतै। नहीं नहीं बुझै छै लोग, नहीं बुझै बच्चा छै ना, के बेटी के लक भागै त कुछ छोड़ देतै। थौरी के लक चलि एली आ बुझबे नै केली। प्यार करे छलिए त शादी क लेलिए त ई में कोन गलत बात हो? शादी क लेलिए, ओ प्यार प्यार शादी कर के छलो, शादी कर के छलो त एको बेर कहिता हां बाबू हम फलना लड़की से प्यार करे छिए, ई करे छै ऊ करे छिए, हमरा बियाह करा दे। बाबू तो हम विचारतिए ओइ बात पर। केकरो बेटी के केकरो इज्जत के घर से लक भगनाय उ प्यार नहीं होई छै, उ प्यार नहीं भेलै। अगर शादी करे के मन छलन हिनका त कहित हमरा सबके, कहिते उ छोरी अपना मातारी बाप के अपना गार्जियन के कहिते मौकी। हां हां आय ना ना कान कटनाई, छी छी छी। अब बाबू देख लो जे जे ना होतै। कथी हट हट के रह हमरा नाम से, तू हमरा देह में भिड़े छै त हमरा खून खौल जाय कर। बाबू आप तो केहन केहन बेटा हमरा पैदा कर लेलु से। अहाँ जब भाई कैलिए, अहाँ जब भाई के चलेलिए घर से, एक बार माय बाप के बारे में सोचलिए कि हमर माय बाप के समाज में की रहते इज्जत? अहिला बेटी के लोग जन्म नहीं दै छै, अहिला बेटी के अहाँ संसन कुलक्ष्मी बेटी के लेल लोग गर्भ में बेटी के हत्या क दै छै, मार दै छै। इहा सब जन्म दै देने से पछताइत कि केहन बेटी के हम जन्म द देली। एक दिन यहाँ अच्छा कैली त हम कोन गलती करली? प्यार करले त शादी कर, प्यार कैली त शादी केला, माय बाप नहीं प्यार केला। एहने एहने किरदानी से लोग समाज में आने के गंदगी फैलाबत जाय हन। जे माय बाप जन्म देलक, जे माय बाप पाल पोस के एते बड़का कैलक त की उ प्यार नहीं कैलक? आ एक दिन के प्यार अहाँ के प्यार भ गेला, उ जिंदगी भर के जे जन्म देलक पाला पोसलक से प्यार नहीं भेलै। My बाप एते बचपन से प्यार करे है तकरा प्यारे नहीं भाई जाने आसान है। आ दू दिन ले मिलला भेले छड़ा छोड़ी के लेकिन से प्यार भ गेलै, बड़ उ मीठ भ गेलै। अब बाप में कोई नहीं। जो लोग माय बाप के समाज के बारे में सोचै छै त कहै छै कि हम बेटी मर जाय से निमन भागी नहीं, की होते बीते त माय बाप के ऊपर से हम सब जनै छी। भौजी आप तो भ गेलै गलती, गलती भ गेलै, गलती गलती ने बौआ बहुत बड़ा कलंकित भ गेली अहाँ सब। ई कलंक अहाँ सब की ई दाग त जिंदगी भर के लिए लग गेल। तू त कह लेले बड़ चिकन प्यार नहीं तू त छाहर मांग करबे, अब भोगना भोगा भोग। हमने ने जाने छले कितना बात बढ़ जेतै, हम तो नहीं जाने छले, नहीं जाने छले, नहीं जाने। की करथिन एकरा सबके कतौ भेज देथिन त घर एते खोजते खोजते त अपने दुनू को रहै छै ना, कहीं कुछो हल्ला गुल्ला करते त कन्या कतौ भेजिए? कहथिन ना कि बियाह क बियाह करला भेलै त कतौ चलि जेतै। कतौ जेतै? अगर जे पकड़ा गेलै रास्ता पेरा में त दुनू के मारते, ओकरा त कमो मार लगते, लेकिन हमरा बेटा के जे हाल घर में हाल हैत से घर में जिया जेतै त अपन गांव के सब आदमी नोटि जेतै। ऐसन ऐसन स्थिति में कोई नहीं साथ देतै हिनका। ई मजाल जे हमरा बेटी के यहाँ के बेटा भागा के लएलै। अता नहीं आयल कोई, अता कोई नहीं आयल है, नहीं अहाँ के बेटा नहीं हमर बेटा। हमरा मालूम पड़ल हन कि हमर मलकिनी के बेटी एते पड़ल हन। जल्दी बताओ नहीं तो मार देब हम। मार देब? हां, बिना मतलब का मार देब। हां ए सही बात कह रहलो हां। देखिए देखिए अखनी का अखनी याद लगा के शमशान घाट बना देबो। हां आय हमर बेटी के कहां छुपा के रखने छै। चलो निकलो निकलो अंगना से, अंगना से निकलो। देखो देख कहां निकल गए, कहां निकल गए? जाओ जने जने से लुतन हे चल जाओ। निकाल बाबू। की भेलै, की हलै, की हल्ला करै छै? हाय जल्दी बता हमर बेटी कहां है? छोड़ देथिन हमरा बाबू, नहीं त घर में आग लगा देबो। हां की भेलै हिनका? हां तोहर ई मजाल रे, तोहर ई मजाल कि हमरा बेटी के तोर बेटा भगा के लए तो। हां कैला ना करै छथिन, की भेलै हिनका? ए चुप रहू, बहुत बात भ गेल। आ ई ने बुझबै कि जे मामूली का ओ बेटी है, ओहि इलाका के हम मुखियान छै, मुखियान। अच्छा ठीक छै, कोई बात हो स्थिर से करथिन ना, एना कैला करै छथिन? ओहले हम बेटी हिनकर, एकर मतलब ई नहीं कि हमर देर भगा के ललखिन हन। दोनों के प्रेम छले, दोनों के पहले से बात सब चल। खामोश! ए कहां छुपा के रखने छै? हटाओ हटाओ ऐसे हटाओ, ऐसे हटाओ, जल्दी निकालू बाहर। एना कैला मारे सबके हम भूज देबै यहीं पर हम। बाबूजी अब की करथिन? जेना खस्सी कटाइ छै ने तहिना घर के एक एक आदमी के जे है कुल्हड़ से काट के बोटी बोटी बना के हम चिल्हर के खिला देबै, चिल्हर के। बाबूजी कि हम दुन के घर के पीछा दन भगा दिए? घर के पीछा दन भगा देबै त देखने छै घर उजाड़ देतै, तेना करे। ये जाके छोड़ना नहीं, छोड़ना। हां झूले झूले जी भरती हे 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 घर के चप्पा चप्पा घर में कपा एना नहीं करथिन, इन सब ना नहीं करथिन। घर में नहीं जाने के कहां जाने ए केना नहीं बाहर, केना नहीं करथिन? हां कोई बात स्थिर से होय छै। जब my के बेटी भाग के एतै त my केना केना नहीं करतै? हम बुझै छी हिनका, हम हिनका हाला भी बुझै छी कि हिनका दिल पर की बीतैत होतै, लेकिन की एते हल्ला दंगा फसाद कर से की भ जेतै? ए अहाँ के मालूम है केकरा घर से पंगा लेलकै? अहाँ के बेटा चाहे देवर कोई भी हुआ है। अरे केकर बेटी के भगा गेल? ई हमर मालूम है प्रतिष्ठा है समाज में, पूरा पंचायत में लोग मुखिया जी मुखिया जी नमस्कार नमस्कार। अब तकरा बेटी के लगा हम जानै छियै अहाँ के बेटा उड़ गेलै। हल्ला फसाद नहीं करू नहीं त गांव के। ए चुप रहू। ए ज्यादा फालतू करवा देबै एफआईआर, गोली मारब सीधा सीना में, सुनते पार पार हो जाए। ए सब का हटाओ, हम बचा दै छियै लड़की लड़का के। ये ना चाहै छथिन कि लड़की लड़का पूरा थाना पुलिस हमरा अंदर में है। अखनी जे करबै से भ जेतै। ए बजा बजा लड़का लड़की के ये कानून है। ये हमरो देवर ओनाहिते नहीं चलल, हमरो देवर के साथ लड़की अहाँ के लग आइल तब आइल। अहाँ के बेटी हमर देवर के साथ पूछबै ना अपना बेटी से। हां के गलती हो छै, लड़का के नहीं गलती होय छै। हां सब पूछ सकै छी अहाँ। की चाहै छथिन? हां हमरे बेटा के खाली गलती की चाहै छथिन कि हमरा पर कुछो कह देथिन? हिनका बेटी के ना गलती रे, अहाँ के पूछे के चाही। आब नीक लागैया ना, नीक लागैया ना? कहै छलै प्यार के लिए त हम शादी कर लेलियै। आब देखियौ जाकर सुनियौ अहे सब पर होय तब ना। आय अभी बाबूजी के की करते नहीं करते से हमरा अपने डर लागैया। गोली बंदूक सब लक उतर गेलियै। चलू पैसा कथी छी, चलू आ यहाँ चलू। कहिए यहाँ सब अब होके पड़तै सब। आपको ई मजाल है हां जे हमरा बेटी के भगा के ले आया? के लड़का हमरा बेटे के खाली गलती के बेटियों काहे भाग रहा? हमरा बेटे के ना खाली गलती दिया। अहाँ के बुझबाक चाही कि हमर औकात की है आ यहाँ के औकात की है। ई झोपड़ी में हमर बेटी रहतै, झोपड़ी में है। अरे पहले अहाँ बेटी रानी रहेगी झोपड़ी में। सुनथिन ना, औकात से कुछ नहीं भ जाय छै। इंसान लड़का लड़की है, दिल मिले प्रेम भेलै आ भाई के बियाह क लेलकै। ऐठन औकात जात पात नहीं देखल जाय छै। हिनका जे मन छै कि हमर बेटी साथ बढ़ती है त बेटिए से पूछ लेथिन केना एलै। ई सदा सदा बियाह मैं पूछता हूँ अपनी बेटी से। पढ़ल लिखल हम नहीं छी, भले हम गरीब छी। हां हां पूछ सकै छी। जानै छी त हमहु कानूनी जानै छी। ए अहाँ बड़ फटफट करै छी। चुप फटफट बंद कर दे। ए आदमी के मार के की कहानी खत्म कर देबै? प्रेम हो त मिटा देबै। ई मामूली आदमी का बॉडीगार्ड नहीं है। बुझा के सबके घर में एना नहीं चले है। नहीं चले छै कैसे की? अहाँ के घर में चलत हत। अच्छा भाभी अहाँ रुकू, हम बोले। हम भेली इज्जतदार लोग। ठीक छै, अहाँ अपने बेटी से पूछ लेथिन। रहू अखनी बता दै छी अहाँ के। हां हां पूछ लिया। बताइ छी कथी बताइ छी? अच्छा ठीक छै, हमरे देर में गलती है ना त अपने बेटी से एकरा मन के बात पूछ लेथिन ना, केना एला नहीं एले भगा के लड़के की खुद भाई कले से पूछ लेथिन। हां बात बात की बात होई लड़का भगा के लड़का भान कि अपने से भाग के एला हन? सुन ना, नहीं भगा के एले नहीं हम भाग के लिए, हम दोनों प्यार करे छलिए, हम दोनों शादी कर लिए मंदिर में। सुनलिए? पूछ लिया। चुपथिन बाबूजी, समझिए। मलकिनी बात बाजले ये ये दुआरे तोरा 9 महीना कोख में रह गया कुलथनी नसुआ दूध पिया का आई जैती अब तोरा बच्चा में एहन होइता त तोरा नून चटा का हम मार दितियो, नून चटा का बुझला। आए दिन से तोहरा हमर रिश्ता खत्म, रिश्ता खत्म हो गेल। लिया मलकिनी बिसर जाइया जे हमरा कोनो मैच पूछ लिया। ए जो निर्महिया से हमर कहै छलै जे कथी लाई बेटी के तू रखबा, हटा दे हटा दे, लेकिन कहलिए नहीं, बेटी धन जे लक्ष्मी हो यार, यह जे है बाप माय के जे अथी रखै आ से एकरा पोछलिए, पोस पाल के जे पढ़ा लिखा के जे अथी केलिए जे हमरा नाम के रोशन करत, आ से धोथिया न हंसा देलक हमरा, न हंसा देलक। समधिनी समधिनी नहीं कानू हट के रह, छोड़ दे हमर मलकिनी के छी हमर, जब बेटी हमर दुश्मन भ गेल त यहाँ हित आय फट चल चल चलो एक आदमी खत्म। नाव भाषा का छोड़ देलक कुलछनी, नाव भाषा का छोड़ देलक। समधिनी कम से कम चाय पी लिया। ए एकदम नहीं, एकदम नहीं, खो काय काटा पलट के नहीं आई हमरा मलकिनी लांग, अच्छा सबके गोली मार देबो। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन त हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।